बुझला आरो चीज ला नहीं कोनो बात काकी चोरनिया तो तिहन है ओइला हमरा बड पीर लगै छै। नहीं होती नहीं तो छोटा छोटा सब उखाड़ देबे नहीं राजा का बैस देबे दुनू भाई औते तो फिर छबित रह ये भौजिए उठो तो यहाँ कथी बे जाओ ना यहाँ अपना घरे देखियो यहाँ के बेटी के अखने हमर बाबू एते यहाँ दुनू के बतियात जे देखते देखते ना तो सीधे हमरा माई के मारल लगते अरे काकी काठी हमरा देह में गड़ै छी काका के नहि ओकर कथन है कथी कुछो करै छै टोल में नहीं बाज टोल लग नहीं फदका कर तऽ ठीके आ कहैत देखतै रहै तऽ सीधा पीटऽ लगतै कनिया है अखनी जा हम ओकरा समझा होते समझा देबी काकी से तऽ एक नंबर के हेबे करै चोरी तू तो वहे काम करी छे ना अपना घरे भरि थारी खा लेलक आ गांव में ककरा घरे झगड़ा हुई गई तो हमरा पर कैला लागल जे हम ओकरा घरे गेल छलियै या कि ओ अपने आप के फदका कहलका भगा दिए मार गेल दिए छलियै तखन झगड़ा होइ छलै तऽ गेल छलै तोरे बाप के गे देलको तऽ तरबूज तू चोरा तऽ तू तऽ दाइ छै गांव के ना तऽ झगड़ा नहीं जेबे छोड़बै तो हमर नानी छै हमरा संगे लड़ हमर सास नहि तो ही छै हमर सास जो घर जो ओहि दुआरे मारि मारैत रहू की हाँ तऽ मारे है तऽ साँय मारे है ना दोसर ककरा ही मताय कोई हमरा कहत अखनो साँय संगे कतबो बैरी नहीं हमरा साँय के जो कोई दूसरे टका सीधा चीर देबी बस भऽ गेल ये वाटर मिलन लेबै ये ये वाटर मिलन लेबै ये भाई ओहन तऽ 20 रुपया में दूटा दऽ देलियै केना हेतै सारके आब रेट बढ़बऽ पड़तै आब 50 रुपया के कऽ दै छियै तीन टा तब ने पैसा हेतै। ये वाटर मिलन लेबै ये ये वाटर मिलन लेबै ये। हौ रुका ना हाँ वाटर मिलन कही एकरा हाँ वाटर मिलन कही। केना दै छह? 50 रुपया में तीन गो। केहन हो छह अपना दाम तर पूजा ने लगा देने छह। वही ओते जे चलै छियै टांग दुखाय है मेहनत लगे है तऽ 50 रुपया में तीन गो नहीं दिया फिर ये बेबे हमर बाप के है, है हाथ में लगबै के है। नहि कनिका चीखै छियै मीठ होतै तऽ हम सभे लऽ लेबै। काथी? ऊ वाटर नहि। मिलन। लैके ह तऽ ला आ नहीं तऽ जा एक नंबर के ढाई लो लो छ। हौ केहन आदमी छ तोरा बेचऽ के नहि छौ आँय? हमरा तऽ बेचे के है ताहि दुआरे तऽ बेचे ले आयल छी। दोसरा के दै छौ 50 में तीन गो कहले हमरा 20 में दऽ दह ने। हे लैके ह तऽ ला नहीं तऽ हम चललियै। रुको ना रुको ना कनिका चीख ले। हे कहै छियै एक भाई तऽ बात के लेबह तऽ ला नहीं तऽ चललियै अब। वाह केना ढिरिया छ बाप सफे तऽ दिमाग छौ हैला नहि। हाँ तोरा बेसी दिमाग है। दऽ तीन टा। एना जे ढाई लो लो जकाँ करै छ ताहि दुआरे तऽ साइ बुझाइ थुरै छ तऽ लोल। तीन टा दै छौ 50 में हमरा चार गो बच्चा एकटा के कतऽ से देबै हम आँय? तऽ कैला जन्मबै तखन नहि सोचैके चाही। ओना नहि बजऽ कहि दै छियौ ला। ये वाटर मिलन लेबै ये ये वाटर मिलन लेबै ये ये 50 रुपया में तीन गो वाटर मिलन लेबै ये। सारा ना हम लेबै। हे बैठ, हाथ में लगबै के है। कते रुपया दै छौ? 50 रुपया में तीन गो। दहा तऽ। आ पैसा पैसा। हौ देबो नि पैसा। ए पैसा लगा दिमाग ने खराब कर। केतनो टंकी वाला छला। ले पकड़ एक दू। गे माई कत बटरा दै हो एगो बड़का दा ना। अबे भ गेल तऽ सब एक के पीस कटने छलिए अब अब जब तक टूट गेलै तऽ हम की करिए? टूट जाइ छौ। अब तऽ कमाई तऽ होय लगलै हमरा तऽ बुझाइ सब चीज छोड़ के एहिमे लागि जेबै तऽ पैसा तऽ बढ़िया बचि जेतै। ए कतऽ गेली? हां ए हां घरे में से कहै छी बाहरे आउ। कौन कथी भेलै? तरबूज नहीं हलै? ये हमहूँ तऽ पेड़े ताकै छी कहाँ एली? दत तेरी के कि अहाँ के बहिन मजाक केलक की? कैला हमर बहिन मजाक करत? ये की कहू ओहि बुढ़वा के एतने टटन टांग हाँ रसे रसे होते अबैत। नहीं जब से तरबूज के नाम सुन लेलिए ना तब से मन होई कभी ताबे आगू में आ खाई हम गपा गप। मगर टाइम बेसी भ गेलै ने। त नहीं अखन तक ला आबऽ चाही बुढ़वा के कि घुस कऽ तऽ नहीं लगलै या। रास्ता में कुछ भ गेलै की? हैं फोन करियो ना। हे कैला फोन करिया बुढ़वा अइबे करतै तो यहूँ ने। मजा आबि जेतै। पैसा से कते दिन हमरा खैनी बीड़ी चलते बुझाइ महीनो पार भऽ जेतै। आब तऽ कोनो टेंशन नहि बुढ़िया से पैसा मंगबो नहि करबै अपने पास पैसा है। कथी? बाबू। हाँ बौआ। बहुते पैसा छो। हाँ, बहुते पैसा है, मेहनत से कमा के आयल छियै। कमा के लेल हो? हाँ, कमा के लेलिए, तोरा मतार से नहीं मंगलिए। बाबू हौ दाना हमरो। आया बहुते पैसा है यार। हाँ मौगी, बहुते पैसा है। लाओ ना 1-2 रुपया हमरो। दोनों मतार बेटी जब बदला ले तो तार दो छाल कर दो मारते मारते। ए वो बेटी है, हम घर वाली छी त कब साटी के पैसा मांगलियो खैली के लागी तो दलिया। हां केना तू टाट में साइड के मार लिया हमरा। मरद छी, मरद के मतलब मरद जते काम मरद सके है ओते जोनी थोड़बे सकते। लाओ ना हम सब ये करे छी लाचार बेसहारा महिला छी। बाबू हो दहन आई मौसली में साँझ में। काइला मतार ला पैसा नहीं हो, मतार से मांग के जोड़ा मांस लबिए, जोड़ा कथु लबिए। छोड़ दो ई, छोड़ दो ओकरा सब मुंह। बहुत बढ़िया बिजनेस छले, बिजनेस में पैसे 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 पैसे। कोन एहन बिजनेस कर लेलु? ए ए ए ए ए कत गेल हमर तरबूज? कौन तरबूज? कौन तरबूज? लाल लाल तरबूज, अंदर में लाल बाहर में हरियर, उ तरबूज। देखलिए रे भांगली तो उज्जर छले। ए मतलब हमर तरबूज के कने कैली? आय के का हमर बहिन के घर में पुगले नहीं है। हम अहाँ के कहलिए काका जाके हमर बहिन घरे द दिएला। कत गेले तरबूज? रास्ता में कते गैप भ गेले। गई दैया गई आया कथि कलिए तरबूज के उहे त नहीं बेच लेलिए। हां my हम कहै छलिए तोरा जब पुछलिए हां बुढ़वा के देला, बुढ़वा के देला, हमरा तखिन ते भेला एगो उगला के इसी नंबर के कुत्ता है ई। तो तखन कहो नहीं भेले, हम तो सी नंबर के कुत्ती छियै। दियादनी छला यहाँ के त लूट ली, दियादनी से बचबा चलते हम चुप भेलिए। साचो बेचलिए? देखा हम बेचलिए चाहे कथु के लिए, हमर जिम्मेदार ऊ है, तू ओकरा से पैसा ले। ए जमा जाए हमर तरबूज। कथि हमर तरबूज लाओ नहीं तो पैसा लाओ। हम कुछ नहीं बुझै छी, अहाँ के साय है ना? सुन, अहाँ के घर वाला है ना? नहीं हम चिन्है छी, हमर नहीं साय चिन्है छी, कहाँ या? नहीं चिन्है छी। नहीं ओहो धिया पुता हमरा नहिरे के है। हां हां अच्छा ई बेटी नहिरे के है ना? हाँ। साय उ नहीं है तो जा तो साय नहीं हमरा पूछ के थोड़बे देलिए या। अच्छा ई हम ओकर जिम्मेवार नहीं छी। ले या भाई, करबे या ए। ढौआ देबे हमर तरबूज के कि सोना तोड़ के ल जाइयो। ई गेरा चचनी, ई 70,000 के है गे। हमर हमर तरबूज के पैसा ला। भर। कते रुपया होते? 2000 रुपया। हे 2000 के तरबूज होई है? हमरा 2000 चाहिए नहीं तो या बेटी के ये 2000 लखे हम 70,000 कमाए। जो जो पेट के जल्दी जल्दी दैया दैया हम तो देते तब छोड़। हमरा कहि के थोड़बे यहाँ देली आ एना जे अबै छियै त केना होते? एकटा बात कहू, अहाँ के घर वाला जे कमा के अइते तो ओइ पैसा से अहाँ खबै कि नहीं खबै? नहीं खबै त केना नहीं खबै अहाँ कहू? 100 रुपया नहीं दिया चाहे है ओतऽ यहाँ हमर नहीं जब तिलहरी पकड़ती तब त अहाँ के पैसा गलो गप छल। तब त अहाँ के तिलहरिया पकड़बै। लो धरो जाओ भागल जाओ। हाँ याब सुन लो है बड़ दिमाग है, दिमाग वाली बड़ दिमाग है। आए दिन से तो हमरा दूरा दरवाजा पर टपी है नहीं। हाँ। कि हम चोरनिया छे गए, कि हम चोरनिया छे। आए तो चोरा के हमरा साइकिल देले कैला? तो साइकिल बेच देलको त। त तो कैला ओकरा नौकर है, नौकर है। अखन ते हम जेने से क क धऽ देबै दिन से टोका चाली जमे बंद। भऽ गेलै, माफ कऽ देल। हां माफ कऽ देले तो तोरा माफ कऽ देले धोसिया ये। My गए हां 2000 के तरबूज छलिए। कथि कहै छै तोहर बाबू? तो कहने तो ओकरा 5000 डंटा मारबै हम। नहीं घर में ढुक दे आई। नहीं ढुक देबी। देखि ने ले ढुका देखा कम की जान गेल हमरा चूना लागा वाला है भाई जीती कपू घास भूसा। तो ढुआला तोरा मन उलुलु करै छलु ना, पछे पछे भगी छलिए। ढुआ देखने ककरा होतै बात करै छै तोरा होय छलौ घर में रह गेट लगा क आ बुढ़वा एतो त कहिए माय से बात फेर छा। हम जाइ छी घास लार बाध नै फेरते त ओछाइन क देबी। 2000 रुपया मंगनी के है करती बा मरती वाला आ जत भेटते तत हम ढोल जका नै पीट देली त फेर हमर नाम ने। नमस्कार। अहाँ सब वीडियो देखलिए या अहिना निक निक वीडियो देखऽ के लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलिए या तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कर देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।